वीणा मधुर बजाबै छी हे हंस वाली मैया। वीणा मधुर बजाबै छी हे हंस वाली मैया। हे हंस वाली मैया, हे बीणा वाली मैया, हमरा किया बिसारे छी हे हंस वाली मैया। बीणा मधुर बजाबै छी हे हंस वाली मैया। हम राम बाबू झा अपने समस्त मैथिली गीत संगीत सुननिहार श्रोता के प्रणाम करै छी, नमस्कार करै छी और बता दी जे आबि रहल छी सिंघिया समस्तीपुर सरस्वती पूजा के पावन अवसर पर सिंघिया समस्तीपुर सिंघिया थाना के बगल में, सिंघिया थाना के बगल में 30 जनवरी के रात्रि में सरस्वती पूजा के उपलक्ष्य में सिंघिया थाना के बगल में सिंघिया समस्तीपुर में आबि रहल छी, जकर संयोजक छथि न्यू विजेता हिंद क्लब, न्यू विजेता हिंद क्लब मोदी पान भंडार शंकर भगत जी डीजे गौतम सुपौल के माध्यम से हम सब कलाकार अपन गीत संगीत लऽ कऽ सिंघिया थाना के बगल में समस्तीपुर सिंघिया थाना के बगल में आबि रहल छी 30 जनवरी के सरस्वती पूजा के उपलक्ष्य में। अतः अपने समस्त अगल बगल के श्रोता सँ निवेदन अछि, आग्रह अछि जे अपने सब आबी और हमरा सब कलाकार के अपन आशीर्वाद दी। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ सरस्वती।